फुलवारी मुस्काए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए। बाबा बाबा की जय हो। सतनाम श्यामो। बाबा बाबा की जय हो। खुश रह बाबा, खुश रह। प्रणाम बाबा। खुशी रहू, खुशी रहू। बाबा, गरीब दुखिया पर ताकियो बाबा। बाबा, गरीब दुखिया? हाँ, एक बड़ा नजर आस लगा फेरियो के एलखिन अपन हन। बैठ बैठ बैठ, आसन बैठ बैठ। बैठू। जगह लऽ कऽ बैठ, जगह लऽ कऽ। बैस। कनिया, बैठू ओते परू, ओहि कता, ओहि कता। हाँ। हाँ हाँ, चल। बैठू ओते पर। आ बैठू बीच में। बाजू, की कष्ट है? खोल के बाजू, खोल के बाजू। बाबा लंग जे है चोरी है तऽ अथी नहि होइ छै, होइ छै जे बात है अहाँके मन में से खोल के कहू। बाबा, की बताओ अपन कष्ट के बारे में, की बताओ बाबा? हमरा 5 साल भऽ गेलै विवाह के, लेकिन अखन तक हमरा कन्या के एकोटा धिया पुता नहि भेलै बाबा। किया नहि भेलै बाबा, से अहाँ देखियौ। कनि उद्धार कऽ दियौ बाबा हिनका। 5 साल भऽ गेल बियाह के? हाँ बाबा। हाँ बाबा। देखियौ रे, 5 साल में तऽ आइ काल्हि के युग में लोग पांच गो बच्चा धाँइ से जन्मा लेतै आ तोरा अखन तक भेलौ हन नहि? नहि बाबा। कते पाछे छै बुढ़बखरा कहीं के। आइ कते पाछे छै तू? दुनिया कतऽ से कतऽ गेला, तू पिछुए में घुमि कऽ तकै छै। बाबा। रे, कब छेलो तब हमरा पहिले किए ने कहला जे एते लेट के एला? हँ। बाबा, इएह के कारण तऽ हमरा सौंसे गाँव में सब ताना मारि रहल है कन, सब ताना मारि रहल है। कोई कतौ नहि चले दै हमरा रास्ता पेरा। आखिर तोरा बहू के बच्चा किया नहि भऽ रहल हन? हमरा देवता पितर के अरोधे पड़तै, बुझाली? हाँ हाँ बाबा, कनि जे करे दियौ। पड़तै से करियौ आ सरकार। हमरा दुआर पर से कोई खाली नहि गेलै हन बौआ। सबके झोली भरि देलियै हन आ सब दनदना रहलै हन, सएह संगे खुश रहैए। जय हो बाबा, जय हो बाबा, अपन नजर दियौ बाबा। फेरियौ दियौ। बढ़िया। दियौ दियौ। सतनाम श्याम हो। जय हो बाबा, जय हो, जय हो। सतनाम श्याम हो। जय हो। चल। कल जोड़ के रहू, कल जोड़ के रहू। उठा भजन, उठा रे। आ देवी गे भगवान गे, काम जाक बैसा छा भगवान ता कही नजरियानु गे, देवी गे भगवती, देवी गे भगवती, के काम जाके बैसल छेक, चाकू ना नजरिया गे, देवी गे भगवती, गे भगवती। आगे कहा जाका बैठल छ भगवान फेरी ना नजरिया गे, देवी गे भगवान, देवी गे भगवान। बौआ, हे पाप की छाय, हे धर्म की जय। जय हो, हे जय हो। बौआ। अपने के छियै यौ बाबा? ए मसिया साउस के आसन डोल रहल छौ। जय हे मसिया जय हो मसिया साहब। साहब। ए मसिया साउस के आसन डोल रहल हन। हाका हाकी डाइन चले। कहाँ मारे खेल रे मसिया साहब, कहाँ के गे जाई छै गे, आ जल के जाई छै ना, निनिया चौरी गोदी के बाला कावन गे। कहाँ रे जाई जाना कचौड़ी गोदी के बाला। देखियौ की दिक्कत है कनि कनि ओ। बताउ हमरा। बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। की बुझि गेलियै सरकार, हमरो कनि बतेबै कि नहि? की नाम भेल तोरा? हमर नाम, हमर नाम भेल चूनालाल। कतऽ से एला? चूनापुर से सरकार। देख बौआ, तोरा कनिया के तऽ बहुत बड़ा तकलीफ छौ, बुझलही? की तकलीफ है सरकार, की तकलीफ है? लेकिन कोनो बहरा के रहते हम तऽ जे है झाड़ फूक कर ठीक कऽ दितियौ। हाँ। लेकिन हमरा जे है कहितो कनि हमरा दिक्कत होइ है। घर के कहियो देवता बाबा, है की? कहियो कहियो। घरों के देवता के गलती नहीं है, बुझलही? नहीं। गलती जे है तोरा माय में हो। माय में? में? हाँ। हमर माय में? ये की कहै छथिन बाबा, माय के नाम लऽ रहल छथिन। से तऽ नहीं बाबा हे, हमर ई सब सासु बात कोन गलती, गलती है? बहुत गलती बात है। रे तोहर तऽ जन्मदाता हो ने वो। हाँ हाँ। आ तू यकीन नहीं करै छी? नहीं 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 नहीं, हमरा ना। एक नंबर के हाका हाकी डाइन हो, हाका जेकरा हाकी। लोग हक्कल डाइन कहै छै। हमर सब डाइन है? हाँ। जे उ माय तऽ गे। जे है गाछ बाबा। वृक्ष सहित के जे खसा दे मंत्र के अथी से। नहीं बाबा, एहन ताकत नहीं भऽ से। सकैए। होइत जाय गाछ। एहन नहीं भऽ सकै बाबा। हमर सब डाइन नहीं भऽ केहन सकैए। केहन माल जाल आ केहन केहन बस ट्रेन के एतऽ से जे मंत्र मानतै तऽ रास्ते पर उल्टा देतै। गे माय गे। केहन डाकनी नहीं हो। बाबा, हमर सास एहन नहीं कर सकै हा। नहीं। वो हमरा साथे कुछ गलत नहीं कर सकै हा। कनिया, सास हम नहीं गलत करे, नहीं मगर बाजब। डाइन जोगिन सब कुछ कऽ दै है। हम गलत नहीं बाजब। अहाँ के कोई के जे भी धिया पुता आबै छै वएह सुरक जाइ है। नहीं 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 हाँ। नहीं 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 नहीं। अपन मंत्र के सिद्ध करे खातिर ओता ओकर जे देवता होतै उ मांगै छै कि तोरा जे हम मंत्र देबौ जे हमरा जे है की देबा बल में, तऽ अहाँ के जे कोख में बच्चा होइत होतै वएह बच्चा सुरक लैत होतै। देखियौ ये। ओहिसे ज्यादा पावरफुल हो जाए है डाइन आ डाकनी सब। लेकिन ई काम मैं कना करते अहें कहियौ। तें दुआरे अहाँके धिया पुता ने यकीन मानू। नहीं बाबा। आ नहीं कहब तऽ अखनी अहाँके मायके प्रकट कऽ के देखा देब। एह, ई बात सब झूठ है, बहुत केना झूठ है। करतै माय तऽ? वो हम ओकर जन्मदाता छी आ हमरे ऊपर एते बड़का अथी करतै। आँय, अहाँ बुझै प्रकट छियै। कऽ दू सामने में, कऽ दू प्रकट। ठीक छै तऽ कऽ के देखाउ। यकीन नहि जहन होयत तऽ- शक्ति है हमें तऽ कऽ के देखाउ। यकीन नहि अबै है तऽ हम कहिए दै छियै प्रकट। देखाउ। उठा रे। हमहूँ बुझबै अहाँ में कते शक्ति है। आय कहाँ माँ से लाय परम बाबा कहाँ माँ के जाई जाओ परम बाबा ओझा पार होइयो सा ओ बड़ा खेला देवी सुथनी ना खाइले गे, सुथनी ना खाइले गे गोनरिया देवी, तू तो खेला बसिया भात गे गोनरिया देवी, तू तो खेला बसिया भात गे गोनरिया देवी, ओझा से देखेला तोरा सगुन से देखेला गे, जोगिन से देखेला गे गोनरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा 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 गे गोनरिया देवी। हमरा अहाँ जे छै से काममे किया जे छै से टांगर एलहुँ, किया हमरा बाधा देलियै, हमरा किया असफल बनेलियै? हम तऽ सफल करैमे ध्यानमे रहियै, बताउ किया हमरा बोलेलियै? अहाँ आदमी छी कि जनावर छी? बताउ। बाप रे बाप, कम से कम कम ये। कम से कम जे अपन घर तऽ बचा कऽ चलती आय। माय, हिनका कथी भेलनि? आँय? माय, अपना महान डाइन बने के लेल हमरा घर दुआर कुछ नहि छै। ये हम तऽ जे छै से एतेक जे छै महान डाइन बनबै लागल गाछ के उखाड़ के फेंक देबै, देखियौ, कतेक जे छै से घर के जे छै से उजाड़ि देबै, कते सोहागिन के जे छै से विधवा बना देबै, कते के कोई जे छै से सुरक देबै। शरम नहि होइ है? हमर कोई किया उजार लिए हां तो मैं तू सामने से चल जो। मैं हम कथी केने छलिए अहाँ तू के? की केलही आय? तू अपनो जन्मदाता के ने चिन्हले आय? तू केहन भऽ गेला गे, केहन अगर भऽ हम गेला? जन्मदाता के अगर चिन्हतिए रहे तऽ ई रूप नहि पकड़तिए रहे। बाबा, अहाँ किया हमरा जे छै से बाधा करै की लए? भऽ गेल छै? की हे, एना करै छै? अहाँ जो सामने इंसान के वाली। भला नहि कऽ सकै छियै तऽ एहन तंत्र मंत्र किया सिखलहुँ आँय हाँ। जे लोक के अहाँ अपराधे कऽ सकै छियै? बाबा, एहन किया केलियै? अगर टोला मोहल्ला में, गांव बड़गांव में अगर जे छै से केकरो कोई सुरकबै तऽ सब जे छै से आबि कऽ हमरा घर उजाड़ि देतै आ झगड़ा करतै। एहि दुआरे अहाँ एहि हमरा दुआरे घर बाबा, उजाड़ि देलियै। हम अपने घर जे छै से किया नहि उजाड़ि कऽ आ महा डाइन बनबै। ऐसे तोरा की मिलतौ? ऐसे की मिलतौ आय? की नहि मिलतै? तू हमर जिंदगी बर्बाद कऽ देली ना। की नहि मिलतै? एगो बहू के छोड़ि कऽ तोरा दोसर जे छै से हम बियाह कऽ देबौ आ तकरा जे छै से बाल बच्चा हेतै, लेकिन एकरा हम बाल बच्चा नहि हो देबै। एकर तऽ कोइ सुनै के महा डाइन बनबै। ज्यादा जे हा हा ज्यादा बात नहि छै, बुझला कि नहि बुझला? हमरा कहै छै कि बच्चा नहि होय के, देख अपन माय के करनामा। ई बेचारी ठीक है ना, पुतहु हमरा के साथे। तू जे कोख सुरक गेलही, कते बड़ा गलती केलही गे? कोई पुतोह आँय? ना। जे हम छियै तऽ ओझा पर कते आदमी के भला कऽ देलियै हन, लेकिन तू जे एकर फायदा कऽ दै छी, केकरो गोड़ दस पैर करै छुइ दै छै, छी, आब दस। केकरो बेटे के बलि दऽ दै छी। बाबा, ओझा के और डाइन के दुनू के तालमेल रहै छै। हमरा अखन अहाँ मदद करू, फेर अहाँके वक्त आयत तऽ हम मदद करब। अखन हमरा जे छै से छोड़ू और हमरा जे छै देख, से जाय एहि दिअ। बात के लेल हम ठीक हो तोरा से मैं। नहि भनेबो, बुझलियै? ठीक हो, तोरा इएह में भला हो तो रह। तू हमर जिंदगी तो बर्बाद कहिए दलही, लेकिन एगो बात कान खोल के सुन ले, आज तारीख से तोरा कोई बेटा नहीं कर, तोरो कोई बेटा नहीं हो। जने के हमरा एको गो संतान के मुंह नहीं देखे दिला तरे तो तोरा अच्छा तू बेटा तोरा भोग नहीं तो आ तू भोग बया नहीं कहियो। ई की कहै छै बेटा? भोग बया नहीं। ई की कहै छै? हट के ना। हमर कोख के जन्मल छै, हमर बेटा छै आ उ तऽ हमर पोता हेतै। ताहि दुआरे पोता पोती कुछ भी होय, पुतोहु के कोख भेलै, ओकरा रहऽ नहि देबै ओकरा। जनाइते तोहर बेटा तऽ नहि तो हमरो संतान संतान भेलै माय, आ तू एहन किरदानी केला। ठीक छौ, आइ तारीख से हमरा तोरा नाता टूटि गेलो, कोनो रिश्ता नहि, कोनो हमरा माय नहि। बाबा, अहाँ किया नहि जे छै से समझाबै छी, बताउ? ए, की समझेबो? समझाओ। अखनो कम से कम रास्ता चेंज कऽ ले, बुझला कि नहि बुझला? बाबा, ऐसे तो लोग नीक बुरा नहि होतौ। कहतौ। की कहै छी? बोलू, बोलू बाबा। बाबा, छोड़ दियौ ओकरा। ओहि बेचारी के कोख जे सुरखली यहाँ, फेर तोरा कोख में बच्चा जन्म दीही, बुझलही कि नहि वापस कऽ बुझलही? दी बच्चा के तभी तोरा वापस। माफी भेटे वाला हो। नहि बाबा, छोड़ दियौ ओकरा। से तोरा हम पगला देबो। ओकरा छोड़ दियौ बाबा। ई मरबो करतै ना तऽ एकरा हम आगि दैला नहि जेबै, नहि कोनो क्रियाक्रम करबै। इहो नहि तऽ तड़प तड़प के मरतै। बेटा, चल, रुक जा बेटा। ना। बेटा। जो गे डाकनी, रोकिए जो किया जो हमरा बेटा के? अपने घर उजाड़ दे आगे डाकनी, अपने घर जो। अब जे हो यहाँ के सहारा रहे रहबे। जिंदगी के, वो छोड़ के चल गेल। आ भटकैत रहू। बाबा। बुझलियै? आ तंत्र मंत्र सिखैत रहू। आब हमर कोन उपाय हेतै? बाजू ने, हमर केना हम जीबै? आब हमर के सहारा छै? अब एके गो उपाय जे तू केलिए ने ओकरा पर तंत्र मंत्र छोड़ली छल, उ जाके जे माफी मांग के गोर लाग के आ उ बात के जे वापस कऽ दी, तभिए तोहर कल्याण भऽ सकै हो। ठीके कहै छी बाबा, हमरा एहिमे से खोलि दिअ, हमरा आजाद कऽ दिअ, हम जाइ छी। माफी आजाद करियो, आजाद करियो। जो बेटा पुतोह से माफी मांग आ ओकरा फेर से कोई के जे आबाद कऽ दी, जो। ठीक छै बाबा। अपन घर बसा बढ़िया तरीका से। खाली सब्सक्राइबर बाबू, केहन केहन लोक सब है आइ काल्हि के युग में आय रे। चोरो जे रहे है तऽ अपन घर बकैस के चले है, आ देखियौ केहन साव छलै जे अपने घर में डाका मारै छलै आ पुतोह के कोख सुरगले छलै। एहन हेबाक चाहियो? एहन हरगिज नहि हेबाक चाही रे। यदि कोनो तंत्र मंत्र सीखै छी तऽ लोकके भला करू, ओकर बुराइ कखनो नहि करू। आँय, आ डाइन जोगन सीख लै छी आ लोकके अपराध करै छियै, ओहिसे की फायदा? रे बहुत बड़ा अपराधी कर अपराध कर रहल छी अहाँ सब, बहुत बड़ा अपराध। स्वर्ग में जायब ना तऽ लाठी खोजर खोजर के मारत भगवान, आ बदला लेत। एहन काज कखनो नहि करब।